भऽ गेल, मन आकच भऽ गेल। एहि घरमे आब रहऽ के मन नहि करैया, रहऽ के मन नहि करैया हमरा। अरे जेबे करबै तऽ छोड़ा के साइकिल लेने जाइयो ने होइए हे। ए हम रुकब। अरे तोरी जेबे, अरे सुन ना। हम किया सुनू रे? एकर साइकिल ले ने लियो ये। अकरा साइकिल पर तोहे चढ़ी आ ई किया चढ़तै? घरे जे सात गो के छोड़ के एलियै वह से नहीं चढ़तै? एकर तऽ बड़ा माया छौ तोरा। हाँ, जकरा ला साइकिल लेने जाही तू। हाँ, यहे करऽ पर जब तुलल छै तऽ आब सात गो धिया पुता के ने 2 दिन, मात्रे 2 दिन भनसा कऽ भेलै की से भेलौ की? भनसा कऽ के खुअबही पियबही आ कमाइ जो, तब तोरा बुझतौ। जो जो, अहिन अहिना बैसल बैसल तऽ गैस छुटबे करतौ बैसल बैसल। मगर गप सुनू नहीं। की सुनू, की सुनू? अरे बाबा, जेबे करबी बुझ गेलियै, हमरा हरान हुए पड़तै, बुझ गेलियै? हाँ, जे एकरा साइकिल किने, एकर साइकिल लेने जाइ। साइकिल हम रह जाइ छी ओहिठाम, ओहिठाम रह जाइ छी रे जोन पिता। तऽ दुनिया देखबै ले जाइ छी तू? हाँ, आब हम तोहर घर छोड़ देलियो, तोरा लग नहीं रहबौ। तू अपन बाल बच्चा सम्हार। एहि छौरी के बात रहलै, छौरी के लके जाइ छी अपन आ हम अपन नैहरे में रहब। हम तोरा लग नहीं रहब। मामा आखच भऽ गेली। आई पेट में जे धिया पुता छै ने, कहुना कहुना कऽ के हम कऽ लेबै, जन्मा लेबै। चुप। अच्छा रह। चुप, बुझली? भेलै की से हमरा कहत। भेलै की? भेलै की, तोरा नहीं बुझल छौ? आँय, 300 रुपैआ कमा के आनै छियै, नून तऽ तेल न, तेल तऽ नून, घर चलै छी कहुना कहुना आ ऊपर से ई सात गो आठ गो धिया पुता जे भऽ गेलै। धिया पुता हमरे टा बदलत भेलै ये कि मनसा तोरो छलै तब ने भेलै सातटा धिया पुता? हम तऽ कहैत रहियै दुईटा मे। हमर मनसा रहितियै यदि तऽ एतऽ से लेके नैहरा तक हम लाइन लगेने रहिती रे बदर खसुआ। लाइन लगा कऽ तऽ बुझलियै? जाइते छी ने। जाइते छी। फेर सुन ले, रोड पर कहै छी जे इज्जत उतारऽ लगबौ हम अखन तोरा। बिसर जेबौ जे हमर घर वाला। एहिमे तोहर इज्जत बढ़ैत रहता, हमर घटैत रहता? बेरी बेरी सारा दुआ के कहैत रहै छी, हमरा ऑपरेशन करा दे, ऑपरेशन करा दे ना, हमरा डर होइया। तऽ चलू ने। डर होइया। ऑपरेशन करा देबै। आँ? अब जाड़ा महीना एतै ना। सब ने। हम नहीं रुकऽ वाला छी। जाड़ा महीना फेर तू धिया पुता जई हमरा 5 महीना के होतै, 3-4 महीना में फेर जाड़ा महीना हमरा एगो अंडा फेट जाए। अरे तोरे ये बात बुझा के। हम नहीं रुकऽ वाला छी। एने सुन ने। छौड़ियो के लऽ के जेबै तऽ सात गो घरे छौ ने, अकरो लए जो। आ ई नौमा हम जन्मा लेबै नैहरे में आ ओतै रहबै। हम नहीं रुकऽ वाला छी। और एने सुनू ने, ये गप सुनू नहीं। ई सारा दुआ हमरा माल जाल बना के धऽ देने ये। आँ, ना सुख से खाइ छी, ना पियै छी। लोक के तनिका धिया पुता रहै छी एकटा दूटा तऽ चिकन दाना खैलक, दूगो रुपैआ पाइ बचल, घर दुआर बनलक, जमीन जथा रजबा आ तो तऽ तोरा धिया पुता के कोन धिया पुता के पेंट ने जोगी, गंजी ने जोगी, लता ने जोगी? पैंटे गंजी छी तऽ की हम जिंदगी भर बूढ़े बूढ़ तक धिया पुता जन्मायब? तऽ चल ने, आब स्टॉप कए देबै। ऊ हम नहीं जानै छी। हम जाइ छी। मोरे ये गप फेर हमरा, फेर हमरा कहैया, ठंडी महीना तोरा ऑपरेशन करा देबौ, ठंडी महीना, ताकि ई पेट में के जे भऽ जेतै तऽ फेर 2 महीना के हमरा लोड लोड भऽ जायब आ फेर कहबै ओहि गर्मी अरे महीना। तोरी चल ने। हम नहीं जाबौ। तो कह मनसा कि चल, हम तोरा ऑपरेशन करा, ई होतौ ऑपरेशन करा दे। हो तऽ हेतै, ऑपरेशन करा देबो, चल ने, टेंशन नहीं ले। लेकिन जाड़ा महीना एतै तब ने। जाड़ा महीना एतै तऽ घाव छूटतै जल्दी, आइ काल्हि छूटतौ? ओ आब ई धिया पुता जे हुआ वाला छै, 2-3 महीना बाद जे भऽ जेतै तऽ तो हमरा ऑपरेशन नहि करेबै? गर्मी रहतै तऽ ऑपरेशन अरे गर्मी में ऑपरेशन करे तऽ किन शायद बिरकी फूटि गेलो तऽ फेर फुटा चबा दही। चब बचे हाँ, तऽ बच्चा। चल, चल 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 चल। अरे सरिये ने, गप सुन नहीं होइए। की छौ, की छौ बात, की छौ बात? चढ़ते अगहन तोरा ऑपरेशन करा देबो, भेलो? अगहन? हाँ, तऽ 9 महीना अगहन में पूरे छै, 9 महीना के बाद जन्म होतै, ऑपरेशन करा। अगहन में तऽ कहै छी 14 महीना भऽ जेतै। 6 महीना एना भऽ गेल, 3 महीना बाद होतै ने। बच्चा लरम रहते, देह लरम रहते, ऑपरेशनो करे में डॉक्टर का सीए में बढ़िया हेतै। चल ने। बाप रे बाप रे, डॉक्टर बा जो जाइ छियै, पूछै छी केमा बच्चा है, कहै छी छठा बच्चा बच्चा है, सातवां बच्चा है, आठवां बच्चा है। एहि बेर की कहबै, नौवां बच्चा है। हमरा तऽ बुझाइया गराने हम मरि जाबै हॉस्पिटल में अखनी रहतै। ने ऑपरेशन छै, जमाना में ऑपरेशन नहीं रहे तऽ रहे ने धिया पुता? रे, जमाना के बात किया करै छी अहाँ? अखन सोचियौ ने, दुनिया कतऽ से कतऽ चल चल। गेलै। बच्चा रहबे हाँ? करतै तबे सिया दै छियौ, चल। देखै छौ, देखै छौ, बच्चा पेटे में रहतै तो हमरा ऑपरेशन करा देबी? केना तऽ ऑपरेशन? फेर ऑपरेशन कए के जन्मे लेबै। सरदुआ, तू नहीं मानऽ वाला छी। मानबै, मानबै। एना कही जे ई धिया पुता जहिया हॉस्पिटल में होतौ तहिया तोरा हम कहै छी जे नसबंदी करा। हम वही ठिना करा देबो, ले चल। चल। छील मोट कऽ आ चल, ओहिठिना आब चेकअप तऽ जिंदगी भर हमरा आठ बच्चा के माय कहबे करतै, कहबे करतै। यही एकटा एहन गलती छै जे जिंदगी में एकरा न कतौ फेकल जाइ छै या न ई कलंक मिटै छै। आ तऽ हमरा नहि बाल करै। बच्चा सोच समझ के इंसान के जन्माबऽ के चाही। तऽ सोचली कहियो कहैत रहै छी सोच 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 ताबत तू पूरा जन्माइ। दुनिया कहै छै कि हम दो हमारे दो, आ यहाँ तऽ हम दो आ हमारे आठ आ ई नौमा। चल चल, एहि बेर ए, ऑपरेशन भेल। रसमंजरी करे तऽ अपनो नीक लगै छै आत्मा। बचबे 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 बचल खसुआ। अले चल अंगना में बजबै। कमाता 300 रुपया रोज आ जन्माता 3000 दिया। अग्नि तलिक तऽ दूध हेबे ने करै छै, अग्नि तलिक पिहुआ। हाँ, पिहुआ से पोसै छियै तऽ जन्माबै छी तऽ पोसियो लै छियै रे बदल खसुआ। आ तू 300 रुपया कमा के कोन तीर मारले छै? आ जते छोड़ा के जे मुंह में एकोटा दूध पिए ने, हाँ? ई सबके पिहुए पर पालना चाहिए। हाँ, मरद रहो जे पाललकू। हाँ तऽ से किया हम हिसाब से दिया पुता किया नहीं जन्मा जोते हम दू काटब? तऽ शुरुए में ने हिसाब करना चाहिए, आब हिसाब कर जाओ तऽ हिसाब विस्तार भए गेलै। ए बदल खसुआ, तोहे ना कहलही एकटा कनिया छै हमर, तो ऑपरेशन करा देबो तऽ की दोनी मरि जेबे, हमरा डर अरे होइए। ले चल, ऑपरेशन करा देबै ले। नहीं ऑपरेशन भेलौ तऽ ए, करैया। चल चल ले ना। जेबी, ले, माइये ले। चल तऽ देखै छै, चिन्हबो करै छै, रहै छै माय लगते बाप।